कहाँ गेलियै? कहाँ गेलहुँ? कथी? भेलै, बनलै किछो? कपार बनतै, कपार बनतै। आइए एगो बात कहू। कथी? चारि गो आम के गाछ रोपने छियै। हाँ। कते फड़ल है एबेर? कते आम फड़ल? आम फड़ल तऽ कि बहुते फड़ल? फड़ल छै। कम से कम 5-6 बोरा से आम कम होतै। 5-6 बोरा से बेसी हेतै, तऽ कमो से नहि कहियौ हेतै ने। जते लुतकी लए के फड़ल छलै। आ ओते आम होतै चारि गो गाछ में, से अहाँ के भाई सबटा तोड़बा क आ हैया देखियो, देखियो कोन आम भेजलक। देखियो ई फटोन, ई फटलाहा। आइ हमर किस्मत अते फूटल यै जे अहाँ के भाई एहन आम हमरा लए भेजलक। अपने मुने केना तोड़ि लेलकै आब? से बुझियो ने कनी। आ ओहो अपना से नहीं आयल, मंगरुआ हाथे भेज देने छल। ओ सब की बेच लेलकै, अपन नाम ले दूगो भेज देलकै पुटुआ आम सब। से कहियो ने। ओकरा तऽ हम की नहि कऽ हम तऽ देबै। कते अपना से भिखारी छी, ओकरा से भीख मांगि रहल छियै। भीख किया मांगबै? हमरा आधा आधी आयत ने। से कहियो तऽ कते चतुर अहाँके भैया, कते दिमाग लगबै है, कतऽ से तऽ बुझि अबै है कि भाई के ठेक ठेक चाय खा लू। ई सब की ओकर परिवार करै छै, तो मोटकी- सिखबै छै जे मोटकी। मोटकी हो न, मन तऽ करै छै कहियो थकुच दू, लेकिन की करू, देवरानी हेतै तऽ छोड़ि दै छियै। ओकरे पर उड़ै छोटकी छै। गोतनी हेतै तऽ छोड़ि दै छियै हम, नहि तऽ हम तऽ हमर बस चलतै थकुच बाप रे दितियै बाप, हम। देखी केहन दऽ कते देलकै। शौक हमरा लागल छै। साफ है के ई फटोन आम सब दऽ आइये, देलकै। कते ई शौक सब लागल छै साफ- कि बेसी के आम होतै तऽ अपन नैहरो कनि भेज दितियै, दाइ सबके भेज दितियै, अहाँके बहिन के भेज दितियै आम। हमहूँ सोचने छलियै आ से बेसी आब हेतै सौंसे एतऽ तऽ लेकिन आब एना नहि चले वाला है कि दुनू के थकुच देबै हम, देख लेबै। यहाँ जाइ छै नहि चौरा मुंह पर मारि के आम एलै ने तऽ हमरो नाम ने चौरा पट्टी वाली। मुंह पर मारि के आम हम एबै। ओ कथी बुझे अपने आप के, कथी बुझे हुआ? आइए, ये कहाँ गेली गे? ये ये कथी छी अहाँ महारानी के सुतल छी कैले? सबटा आम तोड़बा के की बुझै छी या की बुझै छियै? ई आम केकरा देली गई? फटला फटला आम केकरा देली गई? भिखारी के, भिखारी के देलियै या। अइ आम ला अहीं के कन्या के बड़ दे देल, कहियो खैते अपने से, कहियो खैते। ये हमरा पर नहीं फेंकू, कह दै छी तमसा के ले जाओ थाम। केना देलियै ना तोरा दे देल तो कहि तो अपन से के तो कहि कैला हमरा से सब चीज भरपूर दैये, हमरा ने कोई चीज रखाया जरैया। हौ हौ ती ढुकि गेल हौ पेट में, हौ, बजर खसि पड़ल। खाली आम खेला खाली आम। हम की जका है ले यानी के हम अंगना में कथी तोरा जका छी गे? अच्छा, तुम तोरा जका छी। अच्छा, तुम करै छै कि मारबी हमरा? अरे बहु ठेला कुमा ठेला सेहो पूछ लेलियो, बहुते पूछ लेलियो। रे बात नहीं बेसी चथरा रे। हम बाप दिन के देखने नहीं छी आम, तोरा बाप नहीं देख रहे हो नहीं हर में कुछ दही ना दे गोग में आए उठे तो दही ना गे जते जे हमरा तोरा नहीं उठा आवे दियो सोचे घोघ में पड़तै आए। हिनका। आँय, उठा के धऽ दियो घोघ में आए। लाश तो होबे नहीं बात करे करैया। लाश तो होबे करे चाची, सबटा है यहाँ फैया के अपने धलू ना, तोरा बाप कर देलू खाली, हमर साई के कोई ना। धर हमर साई के धर कोई बे, तू की कह लेबही, की कह लेबही गे? लाश तो जे होबे करे जे निर्लज्ज। जते तोड़ के अपन कथी के हल्ला छै? दू चार डंडा फाड़, मार दू, ए! मार दू, फाड़ की दू। बुझै छी तू रे? जे ए! होतै से देखल जेतै। तू कतऽ पूछ के तोड़? तोड़ बे। बिच्चे ककरो बिच्चे पूछ के फाड़ ना, हम दू, अपना मन बिच्चे से बिच्चे तोड़। फाड़ दू। हमरा आउ, जुड़ला से आउ, मन से तोड़। आउ, फाड़ दू बिच्चे। जे हमरा जुड़ला से देलिया के दिया, के दिया। एहि मतलब की चाहे छै? तोरा ई हम अपन मेहनत केलहुँ, हम तोड़ के अपन आरे। वाह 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 वाह। तोरा तोरा की सब लगे? चल, बिया चल, निकलत। गाछ में दुइए गो आम मिलतै हमरा। हमरा छोड़ दी जा। रे रे नहीं कहती ना भूल जाबै। हे रे, मुँह में घुसाड़ देब, जा। ए, हमरा बाऊ पर नहीं चेरा उठा के जा। पटक दे, उठा के पटक, पटक दो। ला, ला, फटा ला, फटा ला, तू गई। ला, फटा ला। आउ, आउ, देखै छी। आउ नहीं छोड़, आउ नहीं छोड़, आउ नहीं छोड़। हमरा गई। तू एकदम दे। ए, गजिया, गजिया, गजिया गई, गजिया गई। खूनी आयल। धुआं छी, ये धुआं छी। नीक लगे, हाँ, नीक लगे, तोरा तोरा नीक लगे, तू तोरा। करवाबै छी, जे करवाबै हम छी। करवाबै छियै? हाँ, तू जे पेट करवाबै में छी। खला ढुकल, तू करवाबै छी गे? पेट में खल्लर हमरा नहीं, तोरा ढुकल छौ। छोड़ हमर घर लागे, छोड़। छोड़ हमर घर लागे। मार ना के मार दबड़ी। गाम मगी। दब दब। मर, मर। गाम मगी। मार। भाई सर छी के भाई सर का जहर छी। तू क्या सोच रही? तेरा राशि करै छी। भाई सर आगे भाई सर का क्लास करे ला आबै। एना नहि हेतौ। ई तौगर मौगी हौ। तौगर मौगी हौ, गरासी। गरासी लगाय, फरिया मौगी लगाय, दुनू के ए, फरिया। तोरो काटि निकाल, फरसा निकाल। ला ला ला। ला ना जल्दी गरासा ले। फरासा फरासा नहीं निकालो। बड़का जीजाजी का फोन करियो। एकदम सही बात करे। बड़के जीजाजी निया कर करते झगड़ा। कथी करतै? ओकरे बजबै छियै, उहे फैसला करतै यार। कथी के फैसला फैसला करियै। करतै? ले। बजा, हम चलते बैसे। अतै छै बैठल, ले। बैसे छै। जकरा बजेबै तकरा बजा। लिअ। गेला मोबाइल ला। बात कर। मोबाइल ना आइ फोन कऽ के बजबै छोड़ू। बजा हमर घर दुआर, हमरे घर दुआर में आबै हमरा घर पैस के मार ले भी। सुपर ये में भी त न मारबा। सुपर काटि में। दितियो तोरा। हमरा छोड़ा साथ के छोड़ाइ दितियो। रुकना आर के आगे रह जेतौ तोरा। अरे सामने कर। हेलो। ए, सुनू, शांत रहो, बैठो। जीजाजी गोर लगै छी। की हाल यो साला जी? हाल बेहाल ये बुझलौ। हाल बेहाल ये। देखियौ जंग छिड़क गेल है बुझ गेलियै, ओहिमे ककरो हत्या भऽ सकै है कन। यौ कतऽ से कतऽ से लड़ाई चालू भऽ गेलै? अरे लड़ाई चालू भेल है दुनू भैयारी में, दुनू भैयारिये में। दुनू भेल भऽ गेल। हाँ आइ तऽ कपार फाड़ि देबै या तऽ ओ हमरा फाड़ि देतै। यौ सरकार यौ, यौ कथी लए अहाँ सब जुग जीत रहल छी आँय? अखनी हम बिजी छी का, अखनी जे हमरा की कहि रहल छी अहाँ? ताहि दुआरे कहै छी पाहुन। साईं के कहलिए बजाबै ला के हमरा मारि देतौ, मारि देतौ। आब दही। आब दही ने, की करै छै? आब आब दही। देखै छी कथी के कहै। मोटकी ने। हम तोरा छोड़ देबौ। पाहुन कहलहुँ हम तोरा छोड़ देबौ। अगर एहि झगड़ा के शांत करै ला चाहै तोरा छियै डंटा से देबौ, दू डंटा के चल जेबे। जितबी। लाज नहि होय, लाज नहि होय। भैंसुर के नहि होइ छै। भैंसुर अपन इज्जत भूल गेलै त भैंसुर के इज्जत देबौ। है, बेसी बाजल नहि कर, हमरा बतियाइ दे एखन। ठोठी पकड़ के फेंक देबौ। बतियाइ दे। त फेंक देबौ ठोठी पकड़ के। दुनू मर्दाबा मौगी के आगि जे बारै छै आगि। बड़ तोरा हो। नीक करम कह दे हमरा नीक। तऽ कहलहुँ की जीजाजी, प्यार करम कह दे ई। अहाँके जते जल्दी होय ओते जल्दी आउ आ हमरा खाली फैसला कऽ दिअ। हमरा से बेरी बेरी किया आराइर करैया ई भौजैया? अरे अखनी हमरा जे है गाय दूहे के है बुझलियै, आ भैंसियो दूहे के है, घूर धुआं लगा रहली है। छछार फटै है। घूर धुआं बाद में हेतै, अहाँ जते जल्दी होय ओते जल्दी आइयौ। गे तोरा तोरा किया फटे हौ? आ किया हंस? हमरा नहि फटे, तू वाला घर पैस के झगड़ा किया हंस के धरे छै हमरा? ठीक छै, राखू राखू। तोर हिस्सा में लुत्ती बच्चा खसा दे। ओए, ला तऽ दे। ये बड़ बात लोग ला। बच्चा खसा दे तोरा हिस्सा में। हट, बड़ बात लोग। ला आगे गई या ला फट। तू एक आइया ता। या तोर तू एक समझ या तू एक मार देबो सुधिया, मार देबो, मार देबो। कर कुछ हमर घर वाला के खून बहा देबो। और कुछ करता तोरा काट के धो देबो रे। करे हमर घर तू कुछ तोरे खानदान ना हो रहा। गे की बुझै ये छी? जाने तू के की बुझै बच्ची छी? के बा जबर खस केन खानदान तोरा देवे बच्चर खस गेल। केन तोरा खानदान कोई खिलावे ने है। केन खानदान हमरा से नीक खाइ छै तू। तू अच्छे कहीं के नीक खाइ छौ, नीक खाइ छौ, नीक खाइ छौ, नीक खाइ छौ। की बुझै छी? या चल कुछ कह दे तोरा के मतलब तू मन चल तोहर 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 मन चल तोहर मन करे। टाइम तऽ बुझ तो चुड़ा ना साइड दियो। छोचिया छोड़ साइड दियो। अच्छा की बुझ टाइम तऽ मर्डर कऽ देबो साला। या अब की करियो? या या आओ ना या मर के या नहीं। गई जब मालदा आम खाइ छै। जा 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 हे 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 ये सहोदरी, ये सहोदरी जी अहाँ बीच में हाले बाजू, बीच में हाले बाजू। एला एला हमरा किया बजेलौ हन? क्या छिया, क्या छिया? हां महाभारत के युद्ध नहि तऽ अहाँ सब जे युद्ध कऽ रहल छी। ऐ ऐ साला से, ऐ साला से हट कर, हट कर, हट कर, सार के मार देबो। तोरो काट देबो सर। लोक बुढ़बा के ने कहत दुनू आदमी के? आँय जीजाजी, बुढ़बा के ने कहत? जीजाजी हमरा पटैक के मार लगा दू तीन पैक हमरा। ये हमरा बहुत के मारे वाला के? तो तू हमर साथ के मारे वाला के से जो जीत के ना दे। जब मौगी तो ये नहीं आ। मार में जे है, ये नहीं आ तो। पटकाइए जाइ है, लोक पटकाइए जाइ है। दोसर के देख के सेहनता होय ओकरा। सेहनता नहीं अच्छा। फुर्ती करे से। अच्छा, यहाँ- घुटवा। ये हमरा बेरी बेरी अंगना पैस के मारत। साला साहब कथी ला हमरा बजेलौं, कथी के झंझटि से हमरा खोले कहू? गे खोलि कुर्सी के ला, कहू। कुर्सी ला। केहन की कहू? केहन फैसला के तऽ हम खत्म कऽ देलियै हन आँय, आ ई अपन ससुराल वाला फैसला के हम खत्म नहि करबै, एहन बात भऽ नहि सकैए। जीजाजी बैठू एहि पर, बैठू बैस। बैठ बैठ हाय। हमरा साइड में बैठू ना। हां देख। फेर हे देखे छथिन अपन केना मजाक बैठल। बुझियौ बुझियौ हाय। ओतऽ बैठू। देखियौ देख लियौ, फट्ठा टूट जेतै यार, मजाक कर है। अखनी मजाक के अरे समय तोड़ नहि। देबै। हां हां बैठू ओतऽ बैठू। बहू के समझा ले। तू समझा ले। समझा ले बहू के। बैठू। हाँ आलू फिट कऽ देबौ। आ आप पहले हमर बात सुनू, ठीक है? बाजू बाजू, बात कौन है? हाँ हमर खोल बात लिखो। सुनू। हमर ससुर जी आम के 4 गो गाछ लगौने हैं। हाँ। लगौने हैं कि नहीं? कौन कौन आम के? हाँ, दूटा मालदह के, एगो बम्बई के आ एगो बीजू के। ओ 4 गो गाछ लागल है। तऽ की भऽ गेलै, बिहार में खसि गेलै उ भे? चुप रहू ना, पहले सुनू ना यहाँ। जीजाजी ए, बिहार में नहीं खसले। सालो मालो नहि करू ओकरा पर, सालो मालो। हाँ। हमर बात अरे धन हम छी ताहि दुआरे आबो करै छी अहाँ सासु। अरे अच्छा तरीके एलियै हन, कते दिन एलियै, एको दिन बड़का बड़की लंग जाय है कहियो। खिएला। धन छोटका सरोजनी साला हाँ। चलाबै है ठाट से। से वहाँ तऽ से 2 बेसी दिन खिबै आयल रही, मछली अहाँ बना के खुएन ते रही। दुआरे मोटा गेलै। हाँ। तन बेसी तू रंग वाला खिलाबै है, नेबे ते दुआरे करै छी। मोटा गेलै है। आ ई एकरे जे है दुआरे बड़का खैले, बड़की खैले। जे है तो ज्यादा फिरारे रहे, कहियो नहीं रहे तऽ कहियो अतै। हाँ, सुनलियै? हम जब रहबे ने घर से तऽ अहाँके कतौ से खियाब। अच्छा बाजू, बात की है से तऽ कहू एक पहिले। मिनट हमर बात सुनू। हाँ, बता। 4 गो आम के गाछ है, ओहि 4 गो में नहीं नहीं तैयो 5-6 बोरा से आम कम नहीं होते। जब 50 बोरा निकलले, 5-6 बोरा के कमे कहै छी। हाँ। चुप चुप तू। 50 बोरा के ए, ए, बहू के मुंह तू से लबर लबर में बात मत। बजतै ना। है तऽ तोरा नहीं है क्षमता बजे के, नहीं है क्षमता। कथी क्षमता बाबू बचा? नून पर के खिला के बक कर देलकै। ए, बा, कथी तोरा के बक है? कऽ देने छौ। यौ सरकार, बात चुप कोनो रहू। क्लियर बाजू ना, भैया, क्लियर। सुनू हमर बात, सीधी से बात। 4 गो आम के गाछ में से हमरा 2 गो आम देलकै, वो फटला हवा। ओ आम के झगड़ा है। आम के झगड़ा है, जड़ सबटा मेन आम है आम। 4 टा आम गाछ में से 2 टा आम। हाँ। आ वो अरे जे मेहनत करते से लेते नहीं। ओकरा एको बेर गाछियो टपके गेलै, ओकरे साल में जाइ छै। टंगी चला के सुतल रहे घर में, आ हमर साय मेहनत करैया। जय आम से झगड़ा राति दिन छिड़ल हम है। अपने खटैत रहै छी। सुनो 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 सुनो, जय आम से झगड़ा छिड़ल है घर में। हाँ। ओ आम घीच के लाओ, घीच के लाओ। से किया? देखियो जे सामान से जे है घर में विवाद हुआ, हाँ। उस सामान घर में नहीं रहे के चाहिए। निकालू ना पहले ओकरा, निकालू। अच्छा ठीक छै, निकाल। देखियो अहाँ के हम बात मुदर करी। ले लेबै तब ना फैसला होतै। ना तऽ बोरा आँय? निकाल। बात करै छी। नहीं नहीं, बोरा, अहाँ बोरा भरि कऽ अहाँ रखियै, के हम किया बोरा, बजेलहुँ, इएह के चलते ना फैसला करे दुआरे, फैसला करे के चलते। आ आइ तक हम फैसला केलहुँ हन कि नहि केलहुँ? हाँ। झुआ रख दो, झुआ रख, बुझियौ। आलू। जीजाजी नीक जगह फैसला करो। इएह आम के चलते झगड़ा। हाँ। या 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 आम, या आम, यह आम, इहे आम काल है कन। बुझियौ, एकरा सबके होय है कन की घर एना में न कहे के चाही। अरे बाप, पूरा गम गम कऽ रहलै है। गछपक्कू है जीजा, गछपक्कू है। धऽ दियौ ना, ओहिमे धऽ दियौ ना। राखि दियौ। रुकू अहाँ ना, फैसला सुना दियौ ने खाली। आम हमरा देखे दिया पहिले, आम देखे दिया। अरे बाप, मन तऽ पूरा जे है महो महो भऽ गेल, महो महो। जीजा अहाँ आब फैसला सुनो। आ सुन। अहाँके तऽ भऽ गेल ने चेक आ कयल। सुन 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 सुन। आब फैसला की, ई बोरा उठाओ अल्लाह हमरा। अरे ए, रुकू ना। खबरदार, सरोजनी जी, अखनी खबरदार। फैसला नहीं भेलै। देखैत रही ने। पहिले 1 लोटा बोरा पानी लाउ। छूथिन ना। 1 लोटा तब पानी देखा लाउ देबनि। पहिले। पानि लेबै? हाँ, पानि लाउ। पानि ला, पानि ला तू। जो फैसला अपने सब चाहे छी तऽ जे जे कहै छै से काज करू। अच्छा अच्छा, बुझलहुँ कि नहि? करबै किया नहि, करबै किया नहि, लेकिन फैसला उचित लेब। बुझियौ, उचित नहि करबै तऽ कोनो हम जे गलत करबै? आँय, बात जल्दी ला करै छी। पानि। अहाँ लेकिन घर में झगड़ा झांटी नहि करू। झगड़ा झांटी से घर में कलह भऽ जाइ छै, अब अहें कहियौ, लक्ष्मी भागि जाइ छै। ई हमरा जे घर पैस के हमरा दुनू प्राणी के मारि बैठैया, ई ई खराब बात भेलै कि नहि? खराब बात भेलै कि नहि? ई तऽ अन्याय बात भेलै, ई अन्याय। हाँ, कथी के कथी अन्याय? अन्याय? हमर बहू एकरा बड़का भाई के लगते भाबो, आ से भाबो के आबे हाथ उठबै ले। आ तू उठबी। हमरा से चलते गलत तऽ छोड़ि दियै। अथी ला, बर्तन लाउ, बर्तन लाउ तऽ हाथ धोइ छी। बर्तन दी। हाँ। दी बर्तन। तो तऽ भोज उज करबै की? लू जीजाजी। ओ फैसला कऽ रहलियै हन, किया नहि बात बुझै छियै अहाँ? फैसला कऽ रहलियै हन। जीजाजी नीक जगह फैसला करो। फैसला तऽ मुंह से सुनेबै ने तऽ हाथ कथी लए धोबै छी? बुझा हाथ से फैटा फैटी करथिन। बात नहि बुझबै अपने सब, बात नहि बुझबै। जा। बोरा के घीचू तऽ, घीच तऽ बोरा के। हाँ। यौ जीजाजी आम की के की करै कर छियै? अच्छा एगो दूगो खाय खाय दी ना, कथी लए तू हो? ई आम खा के हमरा बात नहीं फैसला बुझबै। फैसला देखियौ, हम सब जखने कोनो फैसला करी तऽ दूध के दूध आ पानी के पानी कऽ दै छियै। सुना। ताहि तें न दुआरे तऽ बजेलहुँ। अहाँ पर भरोसा करै छी। मिठाई मिठाई, ई बम्बैया भेलै, बम्बैया। जीजाजी केहन लगैया? बहुत दिन से हमरा कया छल आइ रखटल। तू नहि देखने छी, हल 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 हल। मालदह आम खा के चल। देख देख देख। जीजाजी अहाँके फैसला करय आयल है कि आम ठूसै लए आयल है? देखो ने केना कलर जकाँ आम ठूसै है से। आम ठूसै लए अयलै हन। सब बुझियौ। फैसला की करतै? एहने मेहमान होता है। यौ जीजाजी, फैसला करे ला अयलै कि खाय ला अयलै? मरमय देखे नहि छी? ई कोन हौती पंचायती जकाँ जे खा खाइ के नहि लिए? जाइ गंधाइ नहि। हमरा नहि बुझाइ फैसला करत। देखी ने, देखी ने, खाइ दी ने। एगो आम खाइ खेलाके बाद भऽ गेलै। जीजा, ये फैसला सुना दियौ ने। आखिरी माने टोक। छोड़ू ना। नंदोसी जी, पहले फैसला पहिले करू। फैसला पहिले करू, हमरा पहिले नहि टोकू। पेट के पूजा करै छी। पहिले हमरा पेट खा दिअ। पूजा अहाँ बाद में करू, पहले मर के काम करू। ओतऽ भूखे मरै छै आ तऽ अहाँ अपने पेट भरै छी पहिले। जीजाजी, खाना नहीं बनले, हमर सबके खाना बनावे के है। फैसला कऽ दै। ला। जीजाजी, हमर दूल्हा के गमछा कथी लऽ खा लै? लेला, हमरा गमछा में किया पोछै छी? साला जी, इधर आओ, इधर आओ। ए, खेलू अहाँ, हमरा में की पोछै छियै? हमर घर के लुंगी खोल के लुंगी माय भाई केहन रुकू छी? ना, रुकू ना, यौ यौ, प्यार पर गिर गेल छलै आम के गुद्दा। हमरा में किया पोछो? भर भीड़ खा लेला, देह में लगा, हमर घर के लुंगी से पोछै छियै? आब जीजा। जा, आम के बोरे कतौ के घसका लीजिए जा। देखो। अरे कतऽ चलि देलियै? फैसला जाहि सुना दियौ। चीज के लेल जे घर में झगड़ा झांटी हुए, हाँ। ओहि चीज के घर में नहीं रखबाक चाही। सही बात कर ला अपने घर में। आम के लऽ के झगड़ा छलै, हाँ। ताहि दुआरे आम के लऽ के जा रहली हन। अब झगड़ा खत्म, अब दुनू आदमी जे है नीक से रहू, अपन पत्नी के लऽ के बात खत्म करू। जा भैया रे हे हे। जीजा, आम छोड़ के जाओ। फैसला तऽ कम से कम सुना दियौ। आम छोड़ के जाओ। फैसला सुना पहिले यौ। फैसला केना फैसला करबै? सुना पहिले। एकर पक्ष में अगर फैसला करै छियै तऽ यहाँ हल्ला करबै, हाँ। आ यहाँ के पक्ष में करबै तऽ यहाँ हल्ला करबै। ई हल्ला करतै, ठीक नहीं? तऽ जीजाजी, ताहि आम दुआरे के बंटवारा फैसला कऽ नहीं दियौ हुए ने। वाला है। ई आम के जय रहे घर में झगड़ा आम के, बुझलियै? ताहि दुआरे आम लऽ जा बुझाइ रहली कि हन। जीजाजी रात भर में सोच के तब बतैती। ओ उएह तऽ कहि रहल छी। आँय? हिनका पक्ष में करबै तऽ ई जे हल्ला करतै, आ हिनका पक्ष में करबै तऽ ई हल्ला करतै। ताहि दुआरे फैसला नहि हुए वाला है। आँय? आ जे बात लऽ कऽ झगड़ा छलै फसल आम के वजह से, हाँ। से आम लऽ कऽ हम जा रहली हन। हाँ। आ केना की फैसला होतै, हम कागज पर चिट्ठा बना कऽ आ व्हाट्सएप पर भेज देब। गे माय अहाँके गे। जे नंबर है मारबा 56 की 56 भेलै? वाला। हाँ। चलै छी। हैया हैया, भाग हे, जीजा। यौ ले ले ले। ले ले। ले बोरा। ले चार गो बोरा। ले, ले ले। ले ले ले। लऽ गेलै ने घर से, लऽ ले। नहि जाइ छै। नहि लेलियै तऽ तू नहि लेलऽ। लऽ ले ने अल्हुआ। लऽ ले ने। लऽ ले तऽ अल्हुआ। लऽ ले ने। दू गो आम देलक, दू गो। हम तऽ नहि लेलहुँ, नहि लेलहुँ। तू ले ले ने तऽ। तऽ तें ने नहि लेलियो, नहि लै देलियो। खिचड़ी कहिया देलियो ना? लऽ ले ने। रसा रसा खैते, रसा रसा। हम तऽ लसा लसा के नहि खेलियै, लेकिन मुंह से लोर टिपके छलै, लोर। हाँ। लोर दुनू के। लोर टिपके। मरबै जै आम के लिए हम दुनू भैयारी में झगड़ा कऽ लेलक, आ से देख लमनमा के कोन कुकरम लागल से फोन कऽ के ओकरा बजेलहुँ आ ओ ताहि सब दुआरे आम कहलहुँ, लऽ कऽ अपन चलि आदमी के नहि बजाबे के चाही। अपन आदमी अक्सर छुरा भोंकै है। सही बात कहलहुँ। आइ नहि बजेने रहितियै नमहरमा के तऽ आइ नहि ने ई दिन आ देखे। दुनू भाय बाँटि लेने रहितियै तऽ कम से कम आधा तऽ रहिते, आधा के हिस्सा तऽ रहिती रह दुनू आदमी। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, भाय भैयारीके अगर एहि तरहके मामला यऽ अहाँ सबके तऽ अहाँ सब घरेमे सलेट लेब। ई नहि बाहरी आदमीके कहि दियौ आ बाहरी आदमी आयत, जेना हमरा घरमे भेलै, तऽ कऽ के चलि जायत।